अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनलके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी आओर घंटीके दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। नमस्कार, जय मैथिल, जय मिथिला, जय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान। अपनेक सब तृतीय चरणमे विशिष्ट चरणक अभ्यास कऽ रहल छी, जाहिमे 3 वर्णक 4 वर्णक संयुक्ताक्षरक अभ्यास बताओल जा रहल अछि। ई बहुत जरूरी छै मिथिलाक्षरके निपुणता पाबैके लेल, प्रवीणता पाबैके लेल, तैँ एकर अभ्यास जरूरी छै। आउ 3-4 वर्णक अभ्यास 31म दिन हम केना करै छी। हम ई लिखलहुँ घो अणो घ य संयुक्त, च छ य संयुक्त, च छ र संयुक्त, च छ व संयुक्त। आब देखियौ मिथिला पहिने हम देवनागरिकमे लिखै छी। देवनागरिकमे हम की लिखबै? उल्लंघ्य, उ लंग घ्य। उल्लंघ्य। तऽ सबसँ पहिने हम ठीक छै उ लिखलाके बाद हम अहाँ ल लिखब। एकरा एना लिअ, फेर एकरा एना लिअ, उ लंग, फेर अहाँ एना करू, फेर स्थिरसँ एकरा एना लिअ, एहिएमे एकरा घ लिअ, ऊपर ई डाँटि दियौ आ एहिएमे ई य लगा दियौ। ई भऽ गेल उल्लंघ्य। दोसर देखियौ, दोसर हम लिखै छी कृच्छ, करिकार च छ र संयुक्त, कृच्छ। एकरा मिथिलाक्षरमे लिखबाक छै तऽ पहिने हम बतेलहुँ हँ क्री, क्री लिखलहुँ आरामसँ, फेर ओहिएमे च लिखलहुँ, ओहिएमे छ बना देलियै आ ओहिएमे जे छै से हम एना कए कऽ ई लऽ लेलहुँ। ई भऽ गेल कृच्छ। फेर देखियौ उच्छ्वास, उ च छ व संयुक्त आकार स, उच्छ्वास। मिथिलाक्षरमे देखियौ पहिने हम उ लिखलहुँ, फेर हम उ लिखलाके बाद हम पहिने च बनेलहुँ, ओहिएमे छ बनेलहुँ, छ बनेलाके बाद ओहिएमे हम व जोड़ि लेलहुँ। उच्छ्वासके क्रममे एहिपर आकारके मात्रा देलहुँ आ फेर एना कऽ स बना देलहुँ। ई भऽ गेल उच्छ्वास। संयुक्ताक्षर प्रकरणमे तृतीय चरणके विशिष्ट चरणमे अपने सब 3 वा 4 वर्णक संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी, जेना अण घ य संयुक्त, च छ य संयुक्त, च छ र संयुक्त, च छ व संयुक्त। उल्लंघ्य लिखलहुँ हम देवनागरिकमे तऽ उ ल ल संयुक्त, एहिएमे घ ग य संयुक्त लगा देलियै। ओनाही कृच्छ, क मे रूप परिवर्तन भऽ गेल छै, तेना क रिकार च छ संयुक्त, एहिएमे र लगा देलहुँ, कृच्छ। उच्छ्वास देखियौ, उ लिखलहुँ, फेर च लिखलहुँ, ओहिएमे छ जोड़लहुँ, फेर व संयुक्ताक्षर बनेलहुँ, आकारके मात्रा देलहुँ, स लिखलहुँ, उच्छ्वास। एकरा ध्यानसँ पढ़ू, ध्यानसँ अभ्यास करू। नमस्कार, जय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर।